नमस्कार, हर हर महादेव। सब गोटेके जय जितवाहन। हम मीनू झा अपने सबके स्वागत करै छी। उपस्थित भेलहुँ हँ जे पारन जे करबै ओहिमे विधि की सब लागत, ओ सब जानकारी अपने लोकनि सबसँ साझा करै छी, तऽ सुनल जाउ। जतऽ पूजा केने हैब ओहिठाम पुनः आइ फेरसँ पूजा हैत। जहिना काल्हि पूजा केने छलहुँ हँ, हुनकर सभक फेरसँ पूजा हेतनि, आरती हेतनि, तहन फेर हुनकर सभक विसर्जन हेतनि। ई छल पूजा विधि। आ पारनमे की सब लागत से सुनू। खीरा औंकुरीके प्रसाद देबै, औंकुरी केरावके रहत आ ई प्रसिद्ध प्रसाद छियै ओझुको। तऽ 3 ठाम प्रसाद चढ़ायब जे पूजा केने हैब, खाली व्रत केने हैब हुनका लेल। पहिले जितवाहन भगवानके नामसँ जिनका केरा पात परमे प्रसाद देबनि, आ चील सियारके नामसँ झुङ्गनी पात परमे प्रसाद देबनि। खीरा, औंकुरी, अक्षत, चीनी, पान, सुपारी, मिठाइ, फल जे भी भऽ सकए, लेकिन खीरा, औंकुरी, अरबा चाउर आ चीनी, पान, सुपारी ई प्रसिद्ध छै। प्रसाद परमे कऽ फूल सेहो राखि देबै। आ जखन पारन करब, फेरसँ कथा सुनि लेब, धूप आरती करब। आ जखन पारन करब तऽ पहिले गङ्गा जल लेब, ओहिमे तुलसी पात दऽ कऽ, जकरा चरणामृत कहै छै। ओकर बाद खीरा औंकुरी मुँहमे लऽ कऽ, ओकर बाद आगू जे हैत खाइके पिबैके ओ करब, लेकिन पहिले ई करब। ई छल जितिया पूजाके पारन विधि, ओहिमे की सब करब। ठीक छै, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।